अही घुरमौआ झुलुआ जकाँ घुमैत समय चक्र फेर आबि गेल अछि दशमी। शक्ति उपासना आ हर्षोल्लासक विशिष्ट अवसर विजयादशमी अबिते समस्त हिंदू धर्मावलंबी सब जकाँ मिथिलावासीक उत्साह में सेहो पैंख लागि जाइ छै आ गाम शहर कोनो नव दुल्हिन जकाँ सजि जाइत अछि। मिथिलांचलक सखड़ा, कंकालनी, राजदेवी आ जनकपुर के विभिन्न मंदिर सब एहि अवसर पर विशेष रूपे सजाओल जाइ छै और गाम गाम में मूर्ति बनैत अछि। मूर्ति तऽ आब राजधानी काठमांडू में सेहो बनैत अछि। खास कऽ कऽ दू चारि ठाम बड़ा भव्य रूपसँ दुर्गा के प्रतिमा स्थापित कऽ कऽ मिथिलांचल में जाहि तरहक दुर्गा पूजा के परंपरा छै तकरा काठमांडू में सेहो साकार करबाक प्रचलन शुरू भऽ गेलैक अछि। जँ जनकपुरक हमसब बात करी तऽ जनकपुर में विभिन्न तरहक टेंट, शामियाना आदि इत्यादि लगा कऽ दशमी के अवसर के बेस झकझक बना देल जाइ छै। एहिसँ ओहिठामक अस्त व्यस्तता सब जे छै, अव्यवस्था सब जे छै से भरि दशमी झपल जकाँ भऽ जाइ छै। लेकिन लोकसभक इहो कहब रहै छनि जे एकरा जँ सबदिना विकासमे लगा देल जाय तऽ अनदिनो जनकपुर गन्दा नहि रहतै, सब दिन साफ रहतै और भगवतीक पूजाक सबसँ पैघ प्रसाद इएह हेतै। रोजी रोटी, पढ़ाई लिखाई, व्यापार व्यवसाय अनेक संदर्भ में बहुतो मिथिलावासी अखन काठमांडू में रहल करैत छथि। काठमांडुओ में रहैत दशमी, दिवाली, छठि, सामा चकेवा एहि सब अवसर के कोना बिसरि सकैत छथि। तऽ जे जेना सब गोटे एकठाम संगोर भऽ कऽ शुभकामना आदान प्रदान करैत सांस्कृतिक कार्यक्रम सभक आयोजन करैत छथि से एहि बेर कलस्थापन में नेपालक मिथिला क्षेत्रक कलाकार सब मधेशी कलाकार संघक दिससँ एहि तरहक एकटा कार्यक्रमक आयोजन केलथि, जाहिमे विशिष्ट गण्यमान्य व्यक्तित्वसँ लऽ कऽ सर्वसाधारण मैथिल सब धरिक झमटगर उपस्थिति रहए। एहि अवसर पर डॉक्टर आभास लाभ, हरिशंकर चौधरी, रामा मंडल आदि विभिन्न कलाकार सब अपन कला से दर्शक के मंत्रमुग्ध करैत रहला। एहि अवसर के उपयोग करैत हम सब कार्यक्रम में आयल विभिन्न व्यक्तित्व सबसँ दशमी के मादे हुनकर विचार पुछलियनि, कोना ओ सब दशमी मना रहल छथि से जानकारी लेलहुँ। मधेश या पूरा देश कहू एकटा आधुनिकीकरण के प्रक्रिया से गुजरि रहल छै, जा रहल छै। तऽ जीवन के हरेक क्षेत्र में एक नया जागरण भऽ रहल छै, एक नया किस्म के उत्साह आबि रहल छै। और जे सांस्कृतिक मधेश सांस्कृतिक संघ के जे कार्यक्रम भेलै ओहो ओहि चीजके देखा रहल छै कि कोनो क्षेत्रमे लेखक हो, कवि हो, सामाजिक जीवनके जे क्षेत्र छै, विभिन्न विधा सब छै, ताहि सब क्षेत्रमे एकटा नया किस्मके उत्साह उमंग जे छै से आबि रहल छै। ई कहीं न कहीं समृद्धि और आधुनिकीकरणके तरफ समाजके समाज बढ़ि रहल है, ओकर प्रतीक देखाइ पड़ि रहल है। और कार्यक्रम बहुत शुभ अवसर पर कयल गेलै। विजयादशमी के अवसर पर दीपावली और छठि तऽ सम्पूर्ण देशवासी और विशेषकर मधेशवासी के हार्दिक मंगलमय शुभकामना के अवसर पर हम देबऽ चाहै छी। हम प्राय प्राय हरेक बेर जे छै से दशमी गामेमे जाकऽ मनबै छी। आ हमरा एहिठाम एकटा जे छै से हमर अपन ई सोच अछि, जखन कखनो हम अपना घरमे, अपना सबके हिन्दूमे छै जे जतऽ बैसी ततै जे छै मन्दिर, अपना घरमे अगर हम भगवानके आराधना करै छियनि, भगवान भगवतीके, तऽ ओ हमर सबके पाहुन होइ छथि। लेकिन जखन हम हुनकर स्थानमे जाकऽ हुनकर आराधना करै छियनि तऽ हुनकर पाहुन हम होइ छियनि। आ पाहुनके सत्कार केओ जे छै से बहुत बढ़िआँसँ, बहुत हृदयसँ करै छै। तऽ हमरा ई विश्वास लागैए अगर भगवती लग हम पहुँची तऽ भगवती जरूर हमर मनके मनोरथ जे छै पूरा करथिन, हुनकर हम अतिथि रहबनि आ हुनका आतिथ्य करैके मौका रहतनि आ भगवान भगवती अपन आतिथ्यमे कोनो कमी नहि राखथिन। ई विश्वासके सहित हम जे छै भगवती लग जाकऽ अपन मनोरथ पूरा करैके वास्ते हुनकर आराधना जे छै अहियो बेर करब। मिथिला कलाग्राम बहुत बड़का योजना लऽ कऽ मतलब हम आयल छी जे सदर मुकाम मतलब राजधानीमे हमसब एकटा अपन मिथिलाके कल्चर और संस्कृतिके पहचान जगेरना सब सारा चीज जे हमर लुप्त भऽ रहल है, पौराणिक चीज सब, ओकरा सबके मिथिला कलाग्राम द्वारा ई मिथिला महोत्सव 2011 वर्ष जे हम एहि काठमांडूमे मनाबऽ जा रहल छियै, जे अपनेके ओहि उनका मिथिला कला ग्राम के तरफ से संपूर्ण मिथिलावासी लगायत देशवासी सबके हम मिथिला कला ग्राम के तरफ से शुभकामना, विजयदशमी, दीपावली, छठ के शुभकामना। दशई के मतलब कि काट मार, खाना पीना, मतलब एकदम पूरा मतलब जुआ ताश आदि इत्यादि खेल के जो दशई मनावे के जो परंपरा बा खास करके पहाड़ में, आ उहे संस्कृति अभी मधेश में भी ससर रहा बा। तो कम से कम मधेशी लोग आजू एगो ई संदेश दिलक कम से कम काठमांडू लोग के में रहे वाला लोग के भी कि अगर चार पर्व के सामाजिकता से जोड़ के मनावे के अगर सीखे के बा तो मधेश से सीखे के परी, मिथिला से सीखे के परी, भोजपुर से सीखे के परी, अवध से सीखे के परी। दशमी के प्रोग्राम हमरा सबके मिथिला कल्चर के पहाड़ी समुदाय से, पहाड़ी समुदाय के से हमरो सब जेने पहाड़ी समुदाय मनबै छै ओहिने ओहो सब बैठ के हमरा सबके एखनी दशमी प्रोग्राम के एकदम मना रहल छै। दशमी के टाइम में काठमांडू कुछ सुना सुना भी भ जाइ छै आ सब जगह सब जते मधेशी कलाकार और भेल एक जगह भेला भेनाइ भी जम्मा भेनाइ भी कनि मुश्किल रहै छै। तऽ हमर प्रयोजन की छलै कि सब गोरेके एक बेर मनोरंजन के लेल जे दशमी आबि गेलै बोल के सब खुशहाली के लेल एगो प्रयोजन ई भी छलै। आ दोसर प्रयोजन हमर की छलै कि तराईमे जतेक भाषा भाषिक छै जेना मैथिली भेल, भोजपुरी भेल, अवधी भेल, थारू भेल, आ सबके एक जगह जुटाबैके हमर मकसद छलै। गृहिणी के संग संग हम ई पूरा विश्व में एकटा बहुत पैघ जे छै से जीव जे छै जकरा भगवान जे छै मस्तिष्क देलखिन या विवेक देलखिन या बुद्धि देलखिन या से मनुष्य छी, तैँ हम एकरा पूरा विश्व के एकटा परिवार के एहन मानै छी आ पूरा परिवार हमर जे छै सुख समृद्धि से भरपूर हुए या हमर जे छै प्रार्थना रहत। आ ओहि विश्व के अंदर हमर छोट सनक एकटा परिवार अछि। पूरा विश्व अगर जे छै सुख शांति से भरिपूर्ण हैत तऽ हमर परिवारो जे छै से एहिसँ अछूता नहि रहत, ई हमर विश्वास अछि। चाहे जो जौन कोनो भी देवी देवता के हमने के पूजा करी, भगवान के पूजा करी, उ सब एगो मानसिक बात बा, आध्यात्मिक बात बा, बाकी उ सब के प्रतिफल हमने के भौतिकता में देखे के चाहिए। आ भौतिकता में तबे देखल जाई जबकि ओकरा खातिर हमने का भौतिक रूप से प्रयत्न करें। तो भौतिक रूप से प्रयत्न करे खातिर जेकरा के अपने सुमिरन करता नहीं सब कुछ करत रही, बाकी आपन हाथ आपन नसीब बनावे खातिर अपने जरूर उठाई चलाई। एकरा खातिर हम दिवंगत हरिहर यादव के याद करत उनकर एक दूगो पाती हम रखे के चाहतानी। कैसे कहीं कैसे कहीं कैसे कहीं ये बात रे, कैसे कहीं कैसे कहीं कैसे कहीं ये बात रे, नसीबवा बनावे वाला अपने दोनों हाथ रे, नसीबवा बनावे वाला। हमर जितना मिथिलावासी और है सबके हम सब हार्दिक हार्दिक शुभकामना, मंगल मंगल शुभकामना, दशई के, दीपावली के, छठ के सेहो हम दऽ रहल छी। अब अपने के मतलब एकटा चीज छै, हमरा सबके वएह चीज सबके जे लुप्त भऽ रहल छै ओकरा सबके पहचान बनबऽके लेल हमसब एकटा 6 बीघा जमीन सिरहामे मतलब एकर लेलियै आ ओ लऽ कऽ ओहिमे मतलब चाहै छी जेकि सारा चीजके स्थापना कऽ कऽ ऐतिहासिक एकटा पर्यटकके क्षेत्रके रूपमे ओहिठाम स्थापना करी। और ई स्थापना कतहु नहि छै। और साथी सब कहलक एकटा जापानमे छै, मन देखलियै मिथिलाके कल्चर और संस्कृति सबके जे विदेशोमे एहि चीजके पहचान करऽके लेल अब एहि मिथिलाके संस्कृति और कल्चरके एहि सारा संसारमे शायद हमरा बुझाइए मिथिला से हर जगह मतलब चिन्हारीके रूपमे आबै छै। आ देशोके एहिसँ गरिमा और हमरा सबके एकटा बहुत बड़का एहि मिथिला कला ग्राम से सामा चकेबा है, जाट जटिन होइ, अपनेके सारा चीजके जे ओहिमे स्थापित कऽ कऽ एकटा ऐतिहासिक आबऽवला जेनरेशन सबके याद दिलाबी, या हमर मधेशवासी के दुख के दिन आब खत्म भऽ रहल छै, पीड़ा के दिन खत्म भऽ रहल छै। अब तऽ हर्षोल्लास, मुस्कुराहट, हंसी के दिन आबि रहल छै। एहि सबके प्रतीक्षा ही हमसब कऽ रहल छी। आइ निकालि ओ जे हमरा सबके इतिहास जे गौरव प्रदान केने अइ फेरसँ मधेशो गौरव प्रदान करत, फेरसँ समृद्ध हैत। असत्य पर सत्यक विजय के ई पर्व विजयादशमी हमरा सब में रहल कलुष, वैमनस्य आदिक संहार करे और आपसी भ्रातृत्व, स्नेह, सद्भाव बढ़ेबा में मदद करे। विजयादशमी यह हार्दिक मंगलमय शुभकामना। अपने सब देखलहुँ कार्यक्रम में दशमी संबंधी ई रिपोर्ट। आब हम सब कार्यक्रम में झिझिया राखब, मुदा झिझिया राखऽ से पहिने कार्यक्रम अपने सबके केहन लगैत अछि तकरा लेल हमरा सबके प्रतिक्रिया चाहबे टा करी, जकरा लेल हमरा सबके पता अपने सबके स्क्रीन पर आबि रहल अछि, नोट कऽ ली आ फटाफट हमरा सबके प्रतिक्रिया पठा दी। आजुक कार्यक्रमसँ हमरा सबके आज्ञा लेबाक बेर भऽ गेल अछि, मुदा आज्ञा लेबऽसँ पहिने ई कहब जे अपने सब दशमी खूब नीक जकाँ मनाबी। दशमी ओतहि सार्थक होइ छै जखन कि हमसब हमरा सबक सङ्गे हमरा सबके अगल बगलमे जे छथि ओ सब नीक जकाँ मना रहल छथि कि नहि, हुनका सबके समेट कऽ जँ हमसब दशमी मनाबै छी तऽ कोनो पाबनि तिहारके सार्थकता ओहिठाम होइ छै। इएह सब कहैत कार्यक्रमसँ आज्ञा लेब। अपने सब आनन्द ली एहि झिझिया।